पहिने बीड़ीमे लगा लै छै कनि मिझा जेतै अगरबत्तियो लगा लै छै लोक दुइटाके साँझ दै छै ने बीड़ियोमे बेसी धुइयाँ आबै छै हे भगवान 50 दिन कहलियै साँझ दिअ लगै छी तऽ एकटा अगरबत्ती लगा ले मच्छर धूप लगा ले एकटा बीड़ीमे लगा ले बेसी धुइयाँ एतै बैठै छियै साँझके तते मच्छर काटैए धरैए भरि सौँसे देह फुला दैए अगरबत्ती मिझा गेलै। दीदी कते धुइयाँ भेलै अगरबत्तियोमे होइ छै आ बीड़ियोमे होइ छै तऽ बेसी धुइयाँ सब मच्छर आइ भागि जेतै सार मच्छर आइ बुझियै केहन होइ छै भेँट नहि भेल रहौ जय भगवान आइए मच्छरके हम ओखने उकना देबै सौँसे घर आइ मच्छरके हम मारि देबै मच्छर धूपोके आ बीड़ियोके धुइयाँ जर भेलै आब मच्छरके आँखिमे लगलै अन्हेरेले सबटा धुआँ धुआँ गिरै छै। आँय, देखै छी बुढ़िया पागल तागल भए गेलै बीड़ियो धुक रहै छै आ मच्छर धूप के ठाम अगरबत्ती के ठाम मच्छर धूप मारै छै। लागै छै बुढ़िया के माइंड आब लागै छै रांची जाके बखत चलि एली मैया। हाँ। थू। हे भगवान। ये अहाँ पागल छियै ये। हम केना के पागल छियै? तू पागल छी। हमरा तऽ लागै छै अहाँके दिमाग खराब भए गेल। हे गौबा आब की करबै? एते दुनिया घुरलियै गो एहन साउस कतौ नहि देखलियै। अगरबत्ती के ठाम में मच्छर धूप देखबै छै तुलसी माता के आ ताहिमे बीड़ी धोकरै छै। हगो आ टांग में देखै चप्पलो पिन्हने छै। ई कोन अगरबत्ती बारै छै भगवान के? ये अहाँ पागल भए गेल छियै ये। ई की छियै? अगरबत्ती के ठाम में मच्छर धूप ऐ बीड़ी धुकरै छियै। वएह टा लगा दै छै ने मच्छर नहि मरै छै। बात कपर जरमिया बजत खसमिया। ओहिमे लगा लगा के दै छियै तऽ दुनू धुइयाँ जर होइ छै तऽ मच्छरके आँखिमे लगै छै तऽ मुनका घरमे गिरले मरै छै। गई माय सब ये हम अहाँ सब नहि सकब। अहाँके आब रांची पठा दै छी। अहाँके रांचीमे हम ठीक कए देब ई माइंड जे अहाँके दिमाग आब ठीक कए दे पर जाइ छै अहाँके अबै छै ने बेटा। हाँ। ओकरा कहबै राम की लाल करतै के। हमर बेटा? तू सब दिन जे बीड़ियो लगैती आ अगरबत्ती लगैती तऽ एते घरमे मच्छर फड़तियै हमरा। ये मैया बीड़ी आ मच्छर धूप जे देखबै छियै भगवान तऽ लागै छै लक्ष्मी हमरा साँझे घर से भागि जेतै आब। एहि घर से ने लक्ष्मी भागलै तऽ आब फिर के कहलकै हमरा लोग? की कहै छै? बाप रे बाप हमरा सौंसे देह बैठे छलियै तऽ मच्छर फुला दै छल एकदम। हमरा लागै छै लक्ष्मी काटे घर से काटे। आब भागि गेलै। हे भगवान नहि भागिया हो लक्ष्मी माता। ई बुढ़िया खपास बुढ़िया छी चंडाल नहि बुढ़िया छियै। तोरा अगरबत्ती देखबै छौ मच्छर धूप देखेलकौ हो भगवान। ओहिमे कनिया धुइयाँ होइ छलै मच्छर धूपमे। बीड़ीमे बेसी धुइयाँ लगलै तब मरलै सब। गो बाबू लोग की कहतै? हमर अड़ोसी अपन पड़ोसी दिमाग सुनतै तऽ गो ये पागल छियै अहाँ ये। पागल नहि छै अपना दिमागमे हम बेसी लगेलियै जे मरै छै का मच्छर। बीड़ी से भगवान के तुलसी माता के देखबै छी पागल बुढ़िया कहीं। ई सब बात रामलाल के कहि देती। ए कनिया हे घूरन एकदम ने आब न गो हम तऽ अपन दिमाग ने लगेलियै। ये कथी कहै छियै अहाँ? अने सुन ने रामलाल के नहि कहिया रामलाल बड़ी तमसा छै। ओ तऽ तमसा छै बुझलियै लेकिन अहाँ जे ई बीड़ी से जे अगरबत्ती साँप देलियै आ ओ मच्छर धूप से अहाँके घरमे अगरबत्ती नहि रहै? कहलियै मच्छरो मरि जेतै मुल्क तऽ धुइयाँ। ये तुलसी ने कहू मच्छर मरतै मरतै तऽ घरमे ने मच्छर। आब नहि लगेबै हम गो। मच्छर धूप पारलकै पारलकै हो भगवान। ओ तऽ अगरबत्ती अथी कथी के बीड़ी पियै छियै अहाँ? बीड़ियो धुकरैत रहै ठिना हे भगवान। नहि कहिया रामलाल के कहते माय अहाँके देखते- भए गेली नहि बुझली। अहाँके देखते देखते दोसरो पड़ोसिया नहि करतै ओना यार। ठीक है पकड़ि लेतै भाषा जे मच्छर मरलै हमहूँ एना करबै। तब नहि करना चाही आइ आइंदा अहाँ नहि करब लेकिन आइ आबैया बेटा अहाँके कहब। नहि कहिह बेटा। कान पकड़ू भगवान लग गोर माफी मांगू चप्पल खोल के चप्पल ने जे देखियो गो लोग की कहते। आब तोरो कान पर जे गलती हो। आय हमर कान छोड़, हमी बीड़ी पियत रहे, मच्छर धूप हमी बारैत रहिए। हमरा साथी तहु कान पकड़बी ना तऽ आधा हमरा कटि जेतै। नहीं हम पकड़ै छी, अहाँ अपने पकड़ू। भगवान अखन माफी तहु मांगू। तहु गलती मानी ना। कथी ला मानब? नहि बुझलकै तहन केलकै। हम नहीं करब, हमर तुलसी माता सब बुझै छै हम गलती नहीं हे केने छी। तुलसी माता, विष्णु भगवान, गोर लगै छै। हम जे गलती केने हब से टा हम क्षमा मांगै छी, माफ कए दिअ, नहि बुझल यऽ अंजाम। लाइन पर ताकी एलै टूटी बुढ़िया। ओ तुलसी माता, एक दिन तऽ हम एहन बुढ़िया के टांग तोड़ देबै, पीस पीस बना के बाजार में बेचबै। पढ़ल लिखल आदमी रहे, बुझलकै तब ने मरि कहलकै। जो। तहिया के लोग नहि बुझै छलियै, हम कुछो नहि। तुलसी माता, हमरा पुता जे गलती भेल हेतै से माफ कए दिअ, कान पकड़ै छै। आब हम बीड़ियो या अगरबत्ती तोरा नहि देखेबै। हे तुलसी माता, ला गोर लगै छै। जय ब्रह्मा विष्णु भगवान, माफ कए दिअ। जय संझामे लाइटरो लए लै छै। हम कहलियै मच्छर मरि जेतै तऽ हम अपन से दिमागमे लगेलियै, ई कहै छै लक्ष्मियो भागि जेतै। हे भगवान, जाइ छौ।